नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी अहाँ सबके गोर छू के गोर लागै छी। और वैसे भी आइ हम कोनो शूटिंग सेट पर नहि, अपन रियल घर पे छी और आइ हम अपन पूरा रियल घर के ब्लॉग वीडियो अहाँ सबके देखायब, ताहि दुआरे अहाँ सब ब्लॉगिंग से बनल रहू। ई रहल हमर छोटा सा घर, लेकिन कहल जाइ छै ना, घर छोटा है या बड़ा, घर तऽ घर होइ छै और घर एक मंदिर के समान होइ छै। आज लगता है मैं हवा में हूँ। और एतबे नहि, एक और खुशी के बात हम सबके बताबे जा रहल छी कि आइ हमर बहिन के बर्थडे छै, यानी छोटा सा बाबू बस 2 साल के हेतै आइ, ताहि दुआरे। और एहि बर्थडे में इंडिया से हमर पूरा टीम आबि रहल छथिन नेपाल। तो दर्शक बंधु, एहि ब्लॉगिंग में अहाँ सब बनल रहू, कियाकि पता नहीं आगे की की धमाल होते, उ सोच के हम खुद घबरा रहल छी। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और साथ में देख लियो फोफी जी छथिन, चूनालाल झूनालाल और लवर सटकी दाई सेहो अछि। और हम सब इंडिया से नेपाल पहुंच गेलहुँ हन और अखन हम सब फोफी जी के घर पर में छी। अहाँ सब हर हमेशा कमेंट कऽ कऽ हमरा कहै छलहुँ हन कि फोफी के घर के अहाँ सब वीडियो नहि बनबै छी, हुनका घर के नहि लोक सब मिलाबै छी। तऽ आइ हम सब आबि गेलहुँ हन अहाँके फरमाइश पूरा करऽ लेल। आज लगता है मैं हवा में हूँ। सबसे पहले तो दर्शक बंधु के नमस्कार प्रणाम। आइ पता नहीं कि हमरा घबराहट से भरल है, कुछ बजेबो नहीं करे। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक बजेबो नहीं करे। बजेबो नहि, नहि नहि, करे। कनि अहाँ बाजि वाला दियौ। ई बाजि देता। अहाँ की मतलब केहन लागल इंडिया से नेपाल आबै? हमरा बहुत नीक लागैया और हिनका सबके घर पर बहुत अच्छा लागि रहल है। अच्छा। मतलब इंडिया भी अच्छा लगे और नेपाल भी बहुत अच्छा लागि रहल है। चूनालाल जी, अहाँ की कहऽ चाहबै? सबसे पहिले तऽ दर्शक बंधु के नमस्कार प्रणाम कऽ रहल छी सब गोटा के। अखन हम सब आयल छी फोफी जी के घर पर। आइ खुशी के मारे बुझियो हम तऽ एकदम पागल भऽ गेल छी। ओ ना, ओतेक नहि हो। एहि दुआरे किया किया ऐसे नहीं कि पागल खाना रांची में जाय पड़े। बुझह किया किया अखन पूरा राति बाकी छै, अखन पूरा बात बाकी अभी छै, तऽ बस पूरा साँझ भेलैए, और पूरा पूरा राति ब्लॉग वीडियो बाकी छै, ताहि दुआरे बस स्थिर से बने। चूनालाल जी, अहाँ की कहऽ चाहबै? दर्शक बंधु, हमरा एते खुशहाली बुझा रहल छै, एकदम मोन लागि रहल छै एकदम। दर्शक बंधु, आइ बर्थडे सेलिब्रेशन में आयल छी आ बर्थडे बॉय सब भी अहाँ सबके मिलाबै छी। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। तो बर्थडे बॉय इएह छथिन। आ टिकली गिर गेलै। और देख लियो हिनकर मतलब बर्थडे पार्टी में कते सब छथिन और सब सेलिब्रेट करबै। बौआ के बारे में अहाँ की कहऽ चाहबै? बौआ के छथिन? बौआ के कनि परिचय दियौ ताकि सब बौआ आदमी। हाँ। अरे बौआ तो हमर जान छथिन। हाँ, जान मतलब? जान मतलब ई तऽ बना तऽ ई लड़का तऽ है हमर बहिन के, लेकिन ज्यादातर हम एकरा खेने छी। और यहाँ तक कि आइ बर्थडे के दिन में हम इंडिया में मतलब कल रहिए आ सारा तैयारी हम ही के लिए, से अहाँ सबके पता होत। अहाँ की की बनेलियन ओहो चीज देखायल जेतै और ओहि के बारे में उ मतलब अहाँ नहि बतेबै, उ चूनालाल और के सब एलियन मिलल है, हाथ उठा दियौ तऽ। उठा दियौ तऽ। एते हल्ला अहाँ सब के लिए। अच्छा, सबके फैन छियै तऽ एते चिचिएबै तब तऽ मोहल्ला के लोग जागि जेतै। मोहल्ला के लोग के नहीं आइयो जगैयो। अहाँ के देख के लोग चिचिया किया ये? एते चिल्लाइ छै, कए गो टोला में आवाज चलि जेतै। अहाँ हाथ मिला कऽ हाथ मिला लियौ, हाथ मिला हाथ लियौ मिला सब। लियौ कनि सब गोटे सब। अच्छा, सुनू, हाँ देखियो, हाँ देखियो, बड़का फैन से सबसँ बड़का फैन इएह छै। वीडियो देखै छियै बौआ? देखलियै कते बड़का बड़का फैन सब। देखियो देखियो, अहाँके देखऽ लए उत्सुकता कते छै। सबसँ बड़का फैन एते। अच्छा अच्छा, चूनालाल जी, पूछ लियौ। ठीक छै, ठीक छै, हाँ हाँ, एकदम ठीक छै, बढ़िया है। हाँ, एकदम बढ़िया छै। बड़ कॉमेडी छियै। चलू, बड़े अहाँ मतलब अहाँके सबसँ बड़ा फैन कोन यऽ, ओकरा अहाँ खोजू एते मे। के छियै हमर सबसे बड़का फैन? देखियो देखियो देखियो, कनि कनि पीछा भऽ जाउ, अहाँ सब पीछा भऽ जाउ। तऽ देखियो ई, देखियो जिन, देखियो, एक मिनट एक मिनट, शांत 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 शांत। हाँ, देखियो, जिनकर जिनकर अहाँ फैन छियै, ओकर मोटर छोट छै, ताहि दुआरे अहाँ फैन सब एते नहि जोड़ सकै, नहि तऽ छोट मोटर पर में ज्यादा दबाव पड़ि सक्सेस नहि लऽ सकैया। आँय? नहि ई लेतै। कहै छै हम सक्सेस नहि लऽ पायब एते। 2 मिलियन, 2 मिलियन। 3 मिलियन होय वाला छै। आँय? 4 मिलियन। चलू, अहाँ सब 4 मिलियन कऽ दियौ। 5 मिलियन भऽ जाए। चलू, बढ़िया रहे ने। देखियौ, 5 के बी के भऽ जेबै तऽ अपने हम success। चलू, अहाँ सबके लेल, अहाँ सबके लेल एगो झूना लाल गीत गाबि देता। चलू, गीत गाबि दियौ एगो झूना लाल। अच्छा अच्छा, गीत गीत गाबऽ। अल्लाह कोई नहि करे, कहि दै छी। गाबऽ दियौ हे, कनि गाबऽ दियौ, गाबऽ दियौ। बरसा दियौ अहाँ बहारो। आहा। फूली बरसा मेरा महबूब ओहो। आया। बस बस बस। बस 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 बस, बहुते बहुते देख लियौ। हम गाबि देबै। बजा ना, रोटी को बजा ना। देखै छियै दर्शक बंधु, हिनका आंगन में कतेक भीड़ छै और सब देखऽ के लेल उमड़ल छै चूनालाल और झूनालाल जी के। बहुत ही खुशी मिलै छै जब जब दर्शक बंधु सब, मतलब सब्सक्राइबर सब जब पहुँचै छथिन और हिनका सबके देखऽ के लेल, तऽ बहुत ही खुशी मिलै छै, कियाकि राति दिन मेहनत कऽ कऽ, परिश्रम कऽ कऽ सबके हंसाबऽ के काम करै छथिन। तऽ हर जगह दर्शक बंधु जब सराहना हिनका दै छै कलाकारी के, बहुत ही खुशी आनंद अबै छै। देख लियौ दर्शक बंधु, 3 मंजिला केक आबि चुकल छै और बौआ 2 साल के आइ भऽ गेलखिन हन और 2 साल के भऽ गेलखिन, वएह खुशी में ओ नाचि रहल छथिन। हैप्पी बर्थडे टू यू। टोपी पहिरा दियौ कनि बौआ के। हाँ, बौआ देखियौ, हमरा सिर्फ इएह डर होइया कि कहीं चूना लाल केक नहि काटि दे। दुनू सारू तखन से इम्हरे ताकि रहल है। चप चपायल छियै। चप चपायल छै पूरा। अच्छा। और देख लियौ, केक पूरा तैयार छै और केक काटऽ के लेल देख लियौ, देख लियौ, सब गोटे सेहो छथिन और आइ बहुत ही खुशी के मौका छै और खुशी के मौका पर में हम सब पहुंचल छी और बौआ के नामो देखा दियौ ने केक हाँ? पर का। हाँ, बौआ के नाम, बौआ के नाम देखा दै छी। अच्छा, देखा दै छी, देखा दै छी। बौआ के नाम छै ऋषि और ऋषि के आइ बर्थडे विश कऽ रहल छी हमसब। तऽ दर्शक बंधु, आब आबि गेलै हन समय केक कटऽ के और बौआ भी तैयार भऽ चुकल छै। कहि रहल छै आब ज्यादा समय नहि लै ले। ओ कहि रहल छै लाइटर जल्दी जरबऽ ले। तऽ लाइटर आब जलतै और केक कटतै। और देख लियौ, बहुत ही खुशी के मौका छै। फोफी जी के घर पर हम सब आयल छी और चूनालाल झूनालाल सेहो छै, पीछे सब कलाकार सब छै। बस, खाओ खाओ खाओ। एखन अहाँ सब सब दर्शक खा रहल छथिन एखन। ठंडा छी, ठंडा। लाल जी, आप क्या मुंह देख रहे हैं? खाइए तो, खाइए तो। अरे, तो खाना ही नहीं, लगाना भी है, लीजिए। बुझा रहल छै दही पौरला है, मनपुरी वाला कोई लगा देलकै। ला, ला, ला। बुआ के मौसियो के लगैयो ना। नहीं ठंडा लगतै, नहीं ठंडा लगतै। भऽ गेल। लगा दे। शादी भेल है। बुझियौ। कनी तऽ हमरा कमे लगतै। हे मौसी के कटोरा। मामी मुंह नुका लेलकै। मामी के कहियो ने बौआ के लगबै ला भाई माँ। सब गोटा के परिचय दऽ दै छी। भेलखिन। अच्छा, चूनालाल जी, कनि परिचय करबा दियौ। हाँ। दर्शक बंधु, केक कटि चुकल छै और देख लिअ, हमरा मुंह के डिजाइन बदलि देलकै। हम सब मिल कऽ हुलिया चेंज भऽ गेलै हन और ई मुंह पर जे देखै छियै जे लगल छै, ई बुझाइ छै आ ई बुझा रहल छै मट बुझाइ छै मटकूरी वाला दही कोई जे छै से लगा देलक हन। दर्शक बंधु, हम फोपी जी के घर पर पहुंच चुकल छी और बर्थडे केक अखन कटले हन और हमसब खूब मस्ती केलहुँ हन एतऽ। अब अहाँ सबके जे सवाल हर दिन अबैत रहैया, ओहि सवाल के जवाब दै लए हम एतऽ आबि चुकल छी। कनि मुंह के पोछि लियै। नहीं नहीं, रह दियौ ना। नहि बुझाइ छलै जेना दही के छाली कोई लगा देलक। आइ हम सब जे एलू हन जाहि अवसर पर में, ओ बौआ के आइ बर्थडे छलन हन, ऋषि बौआ के। ऋषि बौआ कहाँ चलि गेलखिन? ओ नाना जी के साथ गेलखिन हन खेलऽ मतलब लए। कौन ज्यादा है? हाँ, तऽ फोफी जी अपन घर के सब सदस्य से मिलेता, जिनकर वीडियो अहाँ सब घर घर बैस कऽ हंसै छी, आनंद लै छी, हुनका घर पर में पहुंचल छी। अहाँ सबके चहिता कलाकार फोफी जी के घर पर में हम छी। एक्चुअली में हिनकर घर के नाम छन राधिका और फोफी। फोफी के नाम से अहाँ सब मतलब एहिमे देखै छी जे वीडियो चलैया। तऽ फोफी जी, अहाँ अपन सब घर के सदस्य से मिला दियौ। अहाँ के लाखों लोग जे देखै छथिन हर दिन वीडियो, सब आदमी के बहुत दिन से इंतजार छलै, सालों साल से, कि अहाँ के घर के सब सदस्य से मिलेथिन। सबसे पहिले अहाँ अपन घर के, हम जे कहली, अहाँ के सबसे पहिले ओरिजिनल नाम अहाँ कहबै। हमर? हाँ, जे नाम से अहाँ के सब जनैया। जी दर्शक बंधु, हमर नाम तो बना कॉमेडियन फोफी या और घर के नाम हमर रियल आइ हम सब राधिका। रियल ब्लॉग बना रहल छियै, रियलिटी एहिमे, तऽ अहाँ अपन रियल हर चीज रियल देखियौ। नाम हम राधिका छै। राधिका। हाँ। और राधिका और शायद कुछ दर्शक बंधु के पता भी होथिन कि हमर रियल नाम राधिका छै। आ राधिका के सबसे पहिले मम्मी पापा जी से मिलेबन, जिनका मतलब जिनकर आशीर्वाद से आई एतऽ तक पहुँचलखिन हन। हर आदमी के कामयाबी के पीछे कोई ने कोई होइ छै, ताहिमे सर्वप्रथम सबसे पहिले माता पिता अबै छथिन, कियाकि माता पिता के ही आशीर्वाद से बाल बच्चा सबसे आगे अबै छै। तऽ हिनकर फोपी जी के जे माता पिता छथिन, हुनका से मिलायब, हर आदमी से मिलायब, हिनका भाई बहन से मिलायब, कहाँ के छथिन, नहि छथिन। अहाँ सबके दिल में जतेक सवाल यऽ, हर सवाल के जवाब आइ मिलतै। एहिसँ पहिले ढोरबा के ब्लॉग वीडियो अहाँ सबके देखेलहुँ, घर के सब सदस्य से मिलेन रहूँ, ए एम फिल्म प्रोडक्शन पर रिलीज भेल छलै। सोनालाल जी के घर के सब सदस्य से मिलेन रहूँ, हिनका घर के वीडियो देखेन छलहुँ ब्लॉग, और आइ गुनालाल जी के देखेन छलहुँ और आइ फोफी जी के घर पर में देख रहल छी, जिनकर आशीर्वाद से ई एहि क्षेत्र में सब अपन नाम कमेला हन, अहाँ सबके हंसैत हंसाबै छै, हुनकर माता पिता से मिलाबै छी फोफी जी के। फोफी जी के इम्हर माता माँ, इम्हर आबि जइयौ अहाँ। बीच, अहाँ बीच में रहियौ। बीच में रहियो। अहाँ बीच में रहियौ आ दुनू बगल दुनू आदमी रहियौ। कनि आगा आबि जइयौ। बौआ कहिया साबुन लगा के मुंह साफ कऽ दियौ। बौआ माय के खोजै छलै, बुझियौ। ओ कनि इम्हर और इम्हर कनि और घसकि जाओ, इम्हर आओ और घसकि। देख लिअ, जिनकर आशीर्वाद से आइ एतेक आगे तक बढ़लखिन हन, वएह हुनकर माताजी भेलन और हिनकर पापाजी भेलन। और हिनका से एक बस सवाल पूछऽ चाहब, गाँव घर के तऽ पता यऽ अहाँके जे महिला सब कतेक शरमाइ छथिन, नहि बजै लए चाहै छथिन, लेकिन की करथिन, खुशी के जब पल अबै छै ने तऽ आदमी के मुँहसँ आशीर्वाद निकलबे करै छै। माताजी, अहाँके कतेक मतलब खुशी होइया अपने आपके जे एहि फील्ड में, एहि कॉमेडी क्षेत्र में जे छै, मैथिली जगत में अपना बचिया के देखै छियै, केहन बुझाइया अहाँके? बहुते बढ़िया लगे, तब ने जाय देने छियै। तब जाय देने छै। हिनकर वीडियो लाखों लाख लोग देखै छै हर घर में। हमरा नहि बुझाइया कि कोई भी एहन घर हेतै जाहि घर में हिनकर वीडियो नहि चाहै छै। अखन मैथिली के नंबर 1 अखन कहल जाय तऽ अखन चूनालाल, झूनालाल, फोफी, एकर सबके जोड़ी हर दिन वीडियो 2-2 लाख, 4-4 लाख, 5-5 लाख, मिलियन देखै छै हिनकर सबके वीडियो। तऽ हिनका में जब कलाकारी छै एहन, तब तऽ लोक हिनका चाहै छै और एतेक लोक देखै छै। तऽ ओहिमे केहन अहाँके केहन लागैया जे अहाँके घरसँ? अच्छा, अहाँ दुनू आदमी तऽ एहि क्षेत्रमे नहि छलियै, एहि घरमे परिवारमे कोई भी नहि छलन हन, एहि कलाकारी क्षेत्रमे कोई छलन हन, और नहि होइत भी एक घरसँ एतऽ नेपालसँ लऽ कऽ इंडिया तक के सफर, एते दूरी सफर केनाइ एहि लाइन में कतेक मुश्किल होइ छै और केना जाकऽ एक लड़की भऽ कऽ एतेक पैघ अपन माता पिता के नाम रोशन केनाइ, बुझि सकै छै दर्शक बंधु। तऽ अहाँके केना बुझाइए? हमरो ठीके बुझाय, बहुत बढ़िया। लोक सब जे छै से मतलब गाँव घर में तऽ बहुत अपना मिथिला में एगो चीज छै, जब कोई आगे बढ़ै छै तऽ हर आदमी ताना बना दै छै, शुरुआती दौर जे सच्चाई छै। और दर्शक बंधु अहूँ सब जानै छी कि कतेक ताना बाना मिलै छै जब कोई घर से एहि क्षेत्र में अबै छै, ओकरा लोग अलग अलग नाम दिअ लगै छै। लेकिन एक माय बाप कतेक अपना दिल पर में ई राखि कऽ अपन बच्चा के जाहि क्षेत्र में बच्चा के रुचि छै ओहि क्षेत्र में बढ़ाबऽ के काज केलखिन हन। तऽ मतलब अहाँ दुनू आदमी हिनका आशीर्वाद दियौ और बस एनाहिते दर्शक बंधु के एक दू लाइन कहि दियौ कि हिनका आगे बढ़ाबै या आशीर्वाद दैत रहै, कनि एक लाइन कहि दियौ। बहुते आदमी सब मतलब भड़कौलकै, तैयो नहि हम केकरो बात मानलियै। अपना घरों के आदमी, दोसरो तेसरो, नैहरा ससुरा सब भड़कौलकै, हम नहि मतलब मानलियै। एहि लाइन में हमरा कोई काज करला मतलब चाहबे एकरा नहि करै। मतलब हम ही छी एकरा सलाह देने तऽ ई गेल, नहि तऽ हमरा सब कहै नहि। देख लियौ दर्शक बंधु, हिनका मुँह सँ अपने मुँह सँ ई कहि रहल छथिन। हम की कहलहुँ अहाँके दिल के बात कि एहि क्षेत्र में कोई अपना परिवार के अगर केकरो कलाकारी छै ओकरा अंदर में तऽ ओकरा बंद कऽ देल जाइ छै डिब्बा में, ओकरा कहल जाइ छै एहि क्षेत्र में नहि जाय के छै। लेकिन मिथिला के बेटी आइ एतऽ तक आगे आबि कऽ अहाँ सबके दिल पर में राज करै छै, ओहिके पीछे जरूर किछु ने किछु हेतै। कलाकारी तऽ छनि हिनका में, प्रतिभा छनि, तबे तऽ अहाँ सब हिनका चाहै छियै। तऽ बस एनाहिते आशीर्वाद अहाँ सब दैत रहियौ। हिनकर मम्मी पापा से मिलेलहुँ, अब हिनका भाई बहन सब मिलायब। आबि जाउ। हँ आब अच्छा, अहाँ कए भाई बहिन छियै? हम हँ चारि भाई बहिन। चारि भाई बहिन छथिन और ओहिमे अहाँ सब मतलब? हम 3 बहिन छी और सबसे छोटा एक हमर भाई छै जे फोकस कऽ रहल छथिन अखन। हुनको से मिलायब। एक्चुअली की छै कि हम सब जहन ओतऽ से एलहुँ तहन मतलब ई नहि सोचने रहौं कि एतेक भीड़ रहतै हिनका अंगना में, लेकिन एला के बाद बुझू ने कि तऽ कनि हिनका से मिलाबू कनि। हम देखियौ आइ आइ अहाँ सबके बहुत ही दिन के बाद में आइ अहाँ सबके शौक पूरा भऽ रहल यऽ, कियाकि और ई ब्लॉग बनबै के लेल हमरा बहुत दूरी सफर तय करऽ पड़ल हन। और नहि जानि किया ई दुनू सारू इम्हर आबि जाउ, ए दुनू के देख देख के हिनकर फैन सब जे छै से घुमि रहल छै, एना चाहै छै कखन उठा के लऽ कऽ चलि जाय। आ हमही छी जे बेचारा के दबोचने छी इम्हर जे कखन लऽ कऽ चलि जेतै कोरा में के आबै लग। ततबे छोट छै, कखनो कखनो तऽ हेरा जाइ छथिन छोट छोट बच्चा नो। अहाँ सबके अगर यकीन नहि होइया तऽ देखाबै छी, जेना चूना लाल के इम्हर अइयौ, जा चूना लाल पकड़ा गेल। नहि, एक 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 मिनट एक मिनट, अहाँ ऊपर अइयौ बौआ, अहाँ ठाढ़ होइयौ तऽ इम्हर अइयौ। आब ई दुनू बच्चा के की पता लगतै? टोपियो सेम सेम, ई सेमे सेम छै ने, सकलो सेम सेम। एनाहिते ने हेरा जाइ छै कखनो कखनो। हेरा गेल तऽ खोजैत रहलहुँ जे कतऽ गेलै हमर चूना लाल। मुँह घालहुँ तऽ ई झोरा नजर आयल। आउ, इम्हर आबि जाउ। चलू कैमरामैन फोकस कीजिए। चलू आबू। अब अब मम्मी जी के हाँ हंसै किया छी? आगे हे आगे आबि जाउ। नहि, आब तऽ दुनू आदमी। देखियौ आइ खुशी के पल छै। हमरा पता है कि अहाँ सब लजाइत हेबै, लेकिन आइ बहुत अहूँ सबके लेल खुशी के बात यऽ कि आइ के अहाँके घर सँ अहाँके एक एक मिनट, अहाँ कनि सब हला नहि करै। देखियौ आइ खुशी के पल छै जे अहाँ सबके दर्शक बंधु देख रहल छी। बहुत दिन से हिनकर रहै छलन कि घर के हिनकर लोक सबके देखाउ। तऽ 3 बहिन छथिन और देख लियौ, और एक भाई छथिन, हुनको से मिलायब, माता पिता से मिलेबे केलहुँ हन। और एक छोटा सा परिवार छोटा सा जगह पर में जाकऽ, छोटा जगह से जाकऽ और एते पैघ नाम कमेनाइ कोनो आसान बात नहि छै। बहुत ही मुश्किल बात छै एहि लाइन में अपन नाम कमेनाइ, अपन पहचान बनेनाइ। तऽ अहाँ सबके केहन लगैया जे अहाँके बड़की दीदी एहि लाइन में चलि गेल और हिनकर वीडियो मतलब जे मतलब गाँव घर में देखैत हेतै या किछो, तऽ अहूँ सबके कहियो सामना करय पड़ैत हैत जे मतलब देखी एकर बहिन जे छै से वीडियो बनबै छै या ई छै जे अपना मिथिला के जे कुरीति छै, जे गाँव समाज के जे छै ओहिमे, तऽ ओहिमे केना अहाँके हौसला केना मतलब ई रहैया? आइ तऽ अहाँके खुशी होइत हैत कि हमर दीदी के वीडियो हर घर में देखैया, एते नाम छै, हमर दीदी के पहचान छै। लेकिन शुरुआती दौर में तऽ अहूँ सबके मुसीबत के सामना करऽ पड़ैत हैत जब कोई किछु कहैत हेतै तऽ छै ने? देख लियौ, दिल के बात अहाँके कहलहुँ ने जे अपना समाज के सबसँ बड़ा कुरीति छै कि जब कोई आगे बढ़ै छै तऽ ओकरा पैर घीचऽ वाला बहुत सारा आदमी सबसे पहिले गलत तरह के बहुत नाम दऽ दै छै और गलत तरह के बहुत सारा नाम दऽ दै छै। एगो अमेरिका से इंजीनियर आयल रहै पटना में, कहलकै कि हर आदमी अपना कलाकारी देखाइए, बुझलियै? तऽ बिहार से एक आदमी कोकरा के एगो डिब्बा लऽ गेलै। कहलकै ये क्या है, what is दिस? तो कहलकै दिस is कोकरा। तऽ कहलकै इसमें क्या दिखाना चाहते हैं? कहलकै सर देख रहे हैं सबका टांग सब पकड़ के खींच रहा है। तऽ वएह कोकरा सब छै अपना सबके समाज में। बहुत आदमी जब कोई आदमी आगा बढ़ै छै, नाम कमाइ छै, तऽ ओकरा तरह तरह नाम से उपकरण देल जाइ छै, लेकिन बिल्कुल गलत बात यऽ। ई सब चीज हम एहि दुआरे बाजि रहल छी कि अहूँ सबके घर परिवार में अगर कोई एहन प्रतिभावान अगर कोई बचिया छै, अगर कोई धिया पुता छै, तऽ ओकरा आगे बढ़ाउ। ओ कोन फील्ड में नाम कमाए चाहै छै, अगर क्रिकेट से रुचि छै तऽ क्रिकेट में, अगर कलाकारी से छै, संगीत से छै, एक्टिंग से छै, जाहि क्षेत्र में अगर ओकरा मन लगै छै, दिल लगै छै, ओहि क्षेत्र में ओकरा आगे बढ़ाउ। बस इएह अहाँ सबके हम बेर बेर हाथ जोड़ि कऽ प्रणाम, मतलब हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी। अब हिनकर भाई साहब से भी मिलब। अहाँ दुनू आदमी के बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ सब हमरा फेस केलिए। हुनका हुनका कनि परिचय नहि केलिए ठीक। हाँ, हुनका, अच्छा, हुनका तो चुना लाल जी परिचय कनि कनि आबि जाइए, आबि जाइए। नहि, अहाँ से ज्यादा परिचय हेबाक चाही, एहि दुआरे कियाकि अहीं के बौआ के मतलब ई है। जा, हम केना बुझबै हिनकर बौआ है? नहि नहि, ई अपना मुंह से कहथिन। लजाइते है बेचारे, और किया लाज लगाबै छियै? नहि, अच्छा, लाज नहि लगैयो। एतऽ सब आदमी अपने घर के छथिन और हर माता बहिन अहाँके देखै छथिन, हर घर के परिवार के लोग देखै छथिन। अच्छा, आई मतलब ई बौआ के केमा साल छै? ए बौआ, हल्ला नहि करू। हल्ला नहि करू। आ बौआ के पप्पा नहि देखेलखिन हन? सैया अरब गइले ना, अरब ने मतलब दोसर, मतलब बौआ के पप्पा नहीं छथिन एतऽ, इएह ने? तऽ वीडियो कॉल पर देखेलिए जे बौआ के बर्थडे, ओ तखन से हम मोबाइल में जे देखबै छलियै तुतना हमर सबके शुरू है। कते खुशी के पल छै कि आई मतलब की फोटा शुरू के चले ने ई लवर सब की सुरक लगा। झुनालाल, झुनालाल, झुनालाल। अहाँ फोटा पोछू मानियो। ठंडी में की होइ छै? ठंडी में बजैत बजैत फोटो चू जाइ छै। दर्शक बंधु, हिनकर भाई साहब भी आबि चुकल छथिन और भौजाई भी आबि चुकल छथिन। भैया भाभी दुनू छथिन सामने में। ई राजू भैया भेलखिन आ राजू भैया के ई चंदा भेल, धर्म पत्नी भेलन चंदा, राजू संग चंदा, चंदा देवी। लेकिन बस इएह के एहिमे फर्क छै कि पीछे हैप्पी बर्थडे छै तऽ लिखबाक चाही हैप्पी एनिवर्सरी, नहि हैप्पी वेडिंग। एक साल कहाँ? अच्छा, एक साल नहि भेलै हन, लेकिन बौआ मतलब जे छै अथी, सॉरी, बौआ के बर्थडे छै। बौआ के बर्थडे छै। बात घुमा रहल छियै। हँ, अगलो बेर अहाँ सबके फेर ब्लॉग देखायब, एगो और खुशी के पल एतै। एखन साल मतलब हुआ अखन दियौ। अखन पूरा तऽ नहि। ताहिके बाद जाके एगो और खुशी के तऽ भोज भात हेतै, ओहि भोज भात में हमसब जरूर एतऽ आयब। तऽ राजू जी, अहाँ की कहऽ चाहबै दर्शक बंधु? आइ अहाँके भगिना के आइ मतलब बर्थडे यऽ, आइ अहाँके कते खुशी होइया भगिना के लेल? बहुते खुशी होइया, लेकिन दुनू आदमी के हाथे खाली देखै छियै आइ, मतलब की देलियै अहाँ मतलब भगिना के गिफ्ट? गिफ्टे नहि देखेलियै। नहि तऽ ओ साइकिल देखऽ चाहबै, मतलब कहाँ छै ओ साइकिल? झूठ बाजि के नाम नहि लियौ। आइ सच्ची में आइ मामा के आनल साइकिल आइ एहिमे जे छै से पहिले देखियौ, देखियौ, बौआ कहि नहि रहल छै। बौआ, साइकिल नहि नकली छै यौ? असली छै तऽ। आइ मामा के साइकिल देख लियौ। तऽ यहाँ कहिया खुशखबरी सुनायब राजू जी? अहाँ कहिया खुशखबरी सुनबै छी? अपने पता लग देखियौ, धिया पुता जखने केकरो हैत तऽ कहलक एहिमे हमरा की बुझै, ई तऽ भगवान के देन छै। देख लिअ, कनि कनि देखाउ तऽ। वाह, हमरा शक छलै लेकिन मामा ओरिजिनल निकललै। देख लियौ, डुप्लीकेट नहि है मामा। देख लियौ, ओतेटा के भैगनो नहि जतेटा के ई साइकिल छै, बुझि लियौ चलि रहल छै, यानी कि ओरिजिनल टायर ट्यूब छै, हवा देल छै एहिमे। हाँ हाँ हाँ, हवा जहाज नहि बनैयौ। हे, एकरा एक दिन शूटिंग में दऽ देबै चूना लाल, एक चलि जेतै। हे, एक एक मिनट, अच्छा अच्छा अच्छा, बस एकरा सीधा कनि कऽ दियौ। चढ़ि के सासुर जेबै। देख लियौ साइकिल, ई जे छै से मामा के देल गिफ्ट छै। और जे देख लियौ, बौआ एले हम पीछे तके जे हमर साइकिल के उठा के लऽ जाइए। हाँ, सही भैया बात। देख लियौ, अहीं के या, अहीं के या, कोई नहीं लऽ के जा रहल छै। भरि दिन पर से उतरल नहीं साइकिल कोई पर से। दिक्कत अहाँके? कोई दिक्कत बाबुआ, कहू तऽ नहि? हाँ। भैया, दिक्कत ये बुझियौ, ई तऽ बच्चा सरेआम जे छै से बेसी कऽ रहल है। दिक्कत ये तऽ लऽ जाउ। दिक्कत है अहाँके? नहीं। ई सोच सोच के बजै छै, एक बेर सोच लै छै पहिले। बाबुआ रिसु, अहाँके कोई दिक्कत या साइकिल? साइकिल केकर साइकिल एकरा हम लऽ जाउ? नहि लऽ जाउ? हमारे ऋषि है, हमारे जाइ केकर छी। साइकिल बाबू रे? जाइ छी हम लऽ कऽ। ए कहैया नहि जाय, नहि जाय। हमर बच्चा के कना नहि आइ। नहि कनैयौ, आइ के दिन में बच्चा नहि कनबाक चाही। आइ तऽ दर्शक बंधु देख लेली, एकरे कहल जाइ छै छोटा सा है घर मेरा छोटा सा परिवार। आइ छोटा सा घर और छोटा सा परिवार में सब उठि कऽ केना आगे से आगे गेलखिन, हिनकर पूरा परिवार के सब सदस्य से मिलेलहुँ। अब आगा से आगा अहाँ सब ई देखियो कि केना डीजे पर में डांस कर रहल छै चूनालाल झूनालाल और केना आगे आगे एंजॉय होइ छै, कोन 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 तरुआ बनलै हन और आगे कोन कोन खान पियन से लऽ कऽ मस्ती तक के वीडियो अहाँ सबके देखऽ के मिलत। ब्लॉग सब बनल रहू। इम्हर चूनालाल झूनालाल जी किछु में नाश्ता कऽ रहल छथिन और नाश्ता बना रहल छथिन, के बना रहल छै फोफी जी। देख लियौ गरम गरम पकौड़ा, ओए होए पनीर कटि रहल छै। देख लियौ पनीर कटि कऽ जा रहल हन बेसन में और इम्हर छन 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 बाजि रहल छै पनीर के पकौड़ा। ई चूनालाल झूनालाल के लेल स्पेशल। देख लिअ असगरे चूनालाल आ झूनालाल दुनू जे छै से दुनू सारू छियै ने, तें एक जगह दुनू के दुनू जे छै से पकौड़ा खाय के तैयारी में है। अखन खा रहल छलहुँ पनीर। पनीर के अखन जे छै से पूरा बाटी भरि तरकारी जे छै से अकेले खा कऽ एकदम खत्म कऽ देलकै हन और एगो हैया लागल यऽ पूरा चटनी खाय के चक्कर देखियौ में सलाद। नेपाल के चटनी। अचार छै। अचार। हाँ, अचार अपना अचार हाथ से बनलै। बनौलियै, बस आइ भर के खातिर। हाँ? अचार अपना हाथ से बनौलियै, बस 24 घंटा के खातिर। और पनीर के पकौड़ा सबसे पहिले तरा रहल छै और खाना भी तैयार भऽ चुकल छै, लेकिन सबसे पहिले कहलखिन जे नाश्ता पहिले पनीर के करू। उम्हर खूब मस्ती डांस सेहो चलि रहल छै बाहर, सब गोटे नाचि रहल छथिन ने। और बाहरो जायल जेतै, लेकिन पहिले नाश्ता भऽ जाय।